तऽ दोस्त अहाँ सबके दिल से स्वागत यऽ। ई हमर सबसे पहिलुका ब्लॉग छी। तऽ दोस्त हम सब जा रहल छी अभी धार नहाय लए। तऽ कनि मनि हमरा सबके जे छै से मैथिली बजैमे कनि मनि अथियो भऽ रहल छै, तऽ ताहिके लेल बुरा नहि मानब, कियाकि हमरा आरके सबसे पहिलुका ब्लॉग छी। तऽ अभी हम सब जा रहल छी पूरा टीम धार नहाय लए। तऽ ठीक छै, अहाँ सबके ओ देखबै छी धारके जे छै से स्थिति। तऽ सब टीमोके हम देखा दै छी। देखियौ ई सब सब हमर टीमे भेलै। धारमे नहायके लेल हेलल तऽ हमरा नहि आबैए, लेकिन सब आदमी जाइ छी सीखैके लेल। हेलके ओते सिखबै। आओर ओहि साइड ई बांध रहल अपना आरके, ई हमरा आरके गाँव भेल। ई देख लियौ कालिकापुर, ई हमरा गाँवके सबसे नटीला लड़का, ठीक छै बदमाशमे। ई भऽ गेल बांध पर जायवला रास्ता हमरा आरके गाँवके। दोस्त ई देखियौ हमरा गाँवके तालाब छी, जे आधा पानि तऽ सूखि गेल यऽ और पानि सूखा रहि गेल। यहाँ मे भैंस सब सब नहाय छै। ई भऽ गेल जेसीबी हमरा गाँवके रईस आदमी के छी, यादव जी के। यादव तो नहि तऽ बुझिते छी केहन रईस होइ छै, लाठी के बल पर चाहे पैसा के बल पर सब लऽ लियौ, जादवे के खेल छियै। कोइ यादव देख रहल छै तऽ बुरा नहि मानब, मजाक लेल भेज देलहुँ, कोइ बात नहि, ओतऽ चलै छै। ई देखियौ जेसीबी लग जाके देखा दै छी। ई देखियौ दोस्त हमरा आरके गाँवके बांध छी। ਹੱਸਦੇ ਚਿਹਰਿਆਂ ਦਾ ਮਤਲਬ ਇਹ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਕਿ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕਦੇ ਕੋਈ ਤਕਲੀਫ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ, ਉਹਦਾ ਮਤਲਬ ਇਹ ਹੁੰਦਾ ਕਿ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਤਕਲੀਫਾਂ ਨਾਲ ਡੀਲ ਕਰਨਾ ਹੁੰਦਾ। बिल्कुल सही। लौआ सब शर्मा रहल छै, बियाह भेल छै ने ताहि दुआरे। बिहार के सिगरेट की नहि सिगरेट, सॉरी, कियाकि जे छै से एकरा हमरा आरके चिमनी कहै छियै, लेकिन दुबई में एकरा लोग सिगरेटो कहि दै छै, कियाकि लोग सब कहै छै मतलब एडवांस सिगरेट। हँ, एडवांस ये जते अहाँ पी सकै छी जते मोन। ई हमरा आरके ट्रैक्टर, अहाँ सब देखियौ, फोकस करियौ, ट्रैक्टर अपना काम में बिजी यऽ। आवाज हमरा। तऽ दोस्त हम अपना गाँव के सबसे सुंदर एगो चीज देखबै छी अहाँ सबके। तऽ ई देखियौ दोस्त, ई हमरा गाँव के सबसे हसीन सुंदर जानवर छी, जकर नाम गोरका के भैंस छी। दोस्त हमरा आरके अभी जा रहल छी चिमनी भट्टा पर, चलू ओहो अहाँ सबके हम देखा दै छी लोग जाकऽ। इएह छी हमरा आरके चिमनी, जे छै से अहाँ सबके इटेबाके जरूरत हैत तऽ सम्पर्क करि देब, कमेंटमे मतलब बता देब अहाँ सब। दोस्त दुबई में एकरा लोग प्यार से सिगरेटो बोलि दै छै। कब हो गया ये, कब हुआ, कब? तऽ दोस्त चलू और हमरा आरके जाइ छी, अभी रस्ते में छी, कनी देर में पहुँच जेबै। दोस्त अभी देख रहल छी हमरा के भट्ठा पर जा रहल छी नहाय के लेल, मतलब भट्ठा पर कतौ नहाय, भट्ठा पर ईंटा भेटै छै, जा रहल छी धार में, धार के साइडे में छै भट्ठा, ओतै जा रहल छी नहाय लए। ई सब सबटा चीज खरुआ मुआ जे या हमरे गाँव के छेरी पोकी सब छियै। एकोटा के नहि होइए हेला मारल हमरा छोड़ि कऽ। हमरा छोड़ि कऽ। ई देख लियौ ब्लॉग, ब्लॉग में ई भट्ठा देख लियौ, भट्ठा में इएह में से ईंटा निकलै छै, एहि बाटे दियौ, एहि बाटे जनमै छै। क्या चाहते हो? ट्रैक्टर वैक्टर एकरा लोग दुबई में ई भऽ गेल स्वराज ट्रैक्टर। ट्रैक्टर तऽ अहाँ जानिते हेबै, अर्जुन देखियौ पिछुलका बड़ा खतरनाक ट्रैक्टर नाम से जानल जाइए अर्जुन। ये तो महिंद्रा है। ओहो सॉरी सॉरी। नदी पर पहुँच गेलहुँ जाहिमे नहेतै सब आदमी, देख लियौ अहाँ सब, देख लियौ जहाँ में नहेतै सब आदमी। ई मुत रहल छै, देखियौ भऽ गेलै भऽ गेलै, जीत रहल छै, देख रहल छी। हम तऽ हेलब नहि तऽ हम साइडे बाटे जायब, अगला के ओतऽ जेतै ओहि साइड ऊपर हेतै। नजारा देखियौ की सुन्दर आयल छै। ये ई जे हाथ में माइक लेने यऽ ओ ट्रैक्टर छै हमरा आरके। पसीना भऽ गेलै, बड गर्मी लगै छै। तो चलू, ओना हमहूँ ब्लॉग फर्स्टे पर कऽ रहल छी तऽ गड़बड़ायत तऽ माफ कऽ देबै। ई देखियौ सब आदमी जेतै आब नहाय लए। धारो पानि ओना कमे या। एहि बच्चाके देखियौ डर होइ छै एकरा, ऊपर आबि जो, नहि डर लगतौ, आवाज नहि आबै छै। लिखाई में ध्यान लगाओ, आईएएस बनो और देश को संभालो। ठीक है? नहीं, तुम्हारी गांड में चनूने चनूने काट रहा है। ई देखियो एकरा के की कह रहल छै। या या लग कनी लग या। ई सब अखनते मजा आयल, फेर 10 साल के बाद इएह सब याद आयत दोस्त, तो पता है या। अखन टाइम से सबके एंजॉय कऽ लिअ। एकरा के तऽ अखन तक नहाय छै या। एगो चीज अहाँके देखबै छी, देखियौ केला देखलियै, बड़ा फेमस यऽ बिहारमे। ओना ई पकैत पकैत नहि रहत, कियाकि बिहारमे चोर बहुते छै, बुझलियै, कच्चे खा लै छै चोरा चोरा के। एकर व्यू देख लियौ, ई भट्ठा लगल हमरा गाँवमे 2-2 गो भट्ठा यऽ, एगो ई भेल एगो ई भेल। ई नवका भट्ठा छी, एहिसँ पहिले ई बड़ा भट्ठा छलै उजरा। धारमे नहाय छियै लेकिन कचरा ज्यादा लगै छै बड। बजे किछु हीरो। हमारा पीछा में केला खा रहा है, कच्चे केला, ये विदेश है। आ देख सकते हैं 2-2 चिमनी भट्टा, एक को नाम है गुलाब, एक का नाम है मिथिला। नाम की छी? नाम की रखियो? स्पाइडरमैन। हेलो दोस्तों, अखन सब 1 घंटा भऽ गेल एकरा के हेलैत हेलैत, अखन तक खेलते या। देखाबै छी अहाँ सबके, देखियौ हमरा के दोसर रास्ता बाटे जाइ छी, ओतऽ जायवला छलै घर पर, हमरा के चलि गेल छलहुँ। आवा दिया खुदे जा जो। गाना लगा के साला चलो चलो। ए सब लाइन से। देखो देखो कने कोरा मैं डूब जाऊं। पता नहीं कते पानि छै, खा करी दादा, खा करी ना। तो देखियो कते पानि छै, देख रहल छै। बतैया ना, खा देखी ने कते छै। हेलो दोस्तों, अब जैसे सब आदमी नहा लेलकै, आब जा रहल छी घर पर, कनी जा पड़तै बाजार, बहुते मार्केट में नहेलहुँ काम हम। छै। हमर तऽ हालत पंचर भए गेल कूदैत कूदैत, बहुत नहेलहुँ हम। अहूँ आर सब किछु कहियौ? हाँ, हमरो आर के देखै छियै, नहेलाक बाद केहन मजा आलै? बहुत ही अच्छा। नहेलाक बाद केहन मजा आलै? बहुत मजा आबै नहाय में। आइयो हमरा गाम वीडियो कते हन? एते मजा अहाँ आना सब छै, हमरा लाइक शेयर कहियो सब्सक्राइब हमरा कमेंट गाम करियो। तब तक के लिए बाय बाय, अगला वीडियो मिलै छै जल्दी।